जय माता दी, जय माता दी। तऽ चलू आइ अहाँ सबके देखा रहल छी काली पूजाके पहिला दिन आओर रातिके एखन 2 बाजि रहल अइ। मैयाके पूजा चालू अइ। हमसब इंतजारमे छी जे मैयाके पट खुलऽवला अइ आओर हमसब दर्शन करऽके लेल सब गोटा समाज आओर कमिटीगण जते भी छी ग्रामीण सब गोटा बैसिके इंतजार कऽ रहल छी। मैयाके पट खुलैत अहूँ सबके दर्शन करायब। तऽ अहूँ सब एहि ब्लॉगमे पूरा लास्ट तक बनल रहू। नीक लागत तऽ शेयर कमेंट जरूर करब। तऽ देख सकै छियै मैयाके पट खुलि चुकलै आओर सब गोटा दर्शन कऽ लिअ जते गोटा छियै। एक बेर कमेंटमे सब गोटा लिख दियौ जय माँ काली, जय माता दी। तऽ देख सकै छियै। समस्त ग्रामवासीसँ निवेदन जे माँ श्यामाके दर्शन करी, किया तऽ पट खुलि गेल छै। एक बेर कहियौ श्यामा मैया की, श्यामा मैया की, खड्गधारिणी की, मुण्डमालिनी की, सिंहवाहिनी की, भैरव वाली मैया की, भैरव वाली मैया की, वैष्णो देवी की, योग योगिनी की, गणेश गणपति महाराज की, शंकर भगवान की, हनुमान जी महाराज की, शक्ति ठाकुर ब्रह्म की, हर हर महादेव। जय जय अम्बे जय जगदम्बे, जय जय अम्बे जय जगदम्बे, जय जय अम्बे जय जगदम्बे। तऽ चलू अहाँ सबके आब सुबह भऽ चुकल छै। सुबहके सीन देखाबै छी कियाकि आब पूजा चालू भऽ चुकल छै। दोसर पूजा चालू भऽ चुकल छै। आब दोसर आरती होबऽवला सेहो छै। तऽ ओहिसँ पहिले खोंइछ भरा रहल अइ। एहिसँ पहिले अहाँ सबके कोषाध्यक्ष महाराज से मिलाब आबी देखि सकै छी जेकि अपनो बैग सम्हारि कऽ रखने छथि आओर सब जते भी माँ बहिन सब छथि सब गोटा खोंइछ भरि रहल छथि आओर कमिटीगणके जते भी सदस्य छथि आओर ग्रामीण छथि सब गोटा कमिटी बॉक्समे बैस कऽ पूजाके इंतजार कऽ रहल छथि कियाकि पूजा चालू छै आओर एहिके साथे साथ खोंइछ सेहो भरा रहल छै। मैयाके जते भी माँ बहिन सब छथि खोंइछ भरि रहल छथि आओर एहिके साथे साथ पूजाके सेहो सब गोटा इंतजारमे छी। एहिके बाद आरती होबऽवला सेहो अइ। ब्लॉगमे पूरा लास्ट तक बनल रहब। नीक लागत तऽ जरूर शेयर करब, कमेंट।